तऽ हमरोके आबै छलहुँ खुटौनासँ तऽ एगो लड़का गाड़ी चलाबिते आबै छलै तऽ रोड टूटि गेल छलै, ताहिमे फँसि गेलै। तऽ हमलोग जा रहल छी ओतऽ देखे ला केना के फसल छै आओर एकरा निकालि देबै, किएकि ई रोड बहुते चलता छै, ताहिके कारण फँसि गेलै। किएकि रोड टूटलै आ सरकारके ध्यान नहि छै, तऽ हमलोग बना रहल छी वीडियो कि देखतै कनि मनि नेता होई तऽ देख देखियौ ककरो के मेहनत कर रहल छै। अभी देखियौ, फँसि गेल छलै। रोड अहाँके कंडीशन देखा रहल छै केहन छै। देखियौ, गाड़ी वाला फँसि गेल। देखियौ, एहन रोड रहतै तऽ केला नहि फँसतै? देखियौ, एते बेर हमलोग आबि रहल छलहुँ। अहाँ सब कते स्पीड में आबै छलियै से फँसि गेलियै? 40 30, 40 30 से स्पीड में छलियै के। अच्छा, चोटो लगल यऽ? माने कि नहि, चोट कम सम लगलै। माने कि आबै छलियै ने तऽ माने कि नहर पानि छलै, कनि कटेलियै नहर की चलि गेलै वही खदिये में चलि गेलै। हमरा की पता की खदिया है वही चोट बड़ी जोर से। देख रहल छै कि खद्दा देखा नहि रहल छै कि जंगल झाड़ चलि आयल छै, ताहिके लेल देखेले नहि। रोड बहुते चालू है, लेकिन खटौना वाला रोड है। दर्द होते है, बच्चा के ले गेल। बड़ी चोट, बहुत भयंकर चोट लगल छै। ठीक है, पूछै छियै कि रोड के बारे में की सब कहि सकै छै हरिओम से। तऽ कृष्णा, तऽ कहियौ कनि कुछो। हाँ, एहिके बारेमे हम किछु नहि कहि सकै छी। एहिके बारेमे हम एके गो गुजारिश करि सकै छी कि रोडके विभागके जे भी आदमी छियै, कनि एहिपर ध्यान दियौ, किएकि रोड कोनो चलता नहि छै से बात नहि छै। रोड बहुत घरमोहना से चलता छै। खुटौना। ई जे कि घरमोहना से डायरेक्ट खुटौना के लिए रोड निकलै बेलाघाट छै। लग। घरमोहना चौक से 200 मीटर के दूरी पर बेलाघाट पुल से पहिने ई रोड डैमेज भऽ गेल छै। अगर एहि गाड़ी, एहि रोडमे चारो चक्का आबि रहल छै तऽ एगो चक्का जरूर गड्ढामे जा सकै छै। ताहि दुआरे हाथ जोड़िके निवेदन यऽ कि रोड पर ज़्यादासँ ज़्यादा ध्यान करियौ। एहि वीडियोके शेयर करू, जतऽ तक अहाँके वीडियो पहुँचाबैके अहाँ अपना कोशिश करू, वीडियोके शेयर करू। हरिओम, अहूँ कुछ कहि दियौ। हमर कहैके अर्थ इएह रहत कि एहि दिना एम्बुलेंस इमरजेंसी सेवामे कोइ गाड़ी जेतै तऽ जा नहि सकैए, हॉस्पिटलो नहि जा सकैए आदमी। चलो, ठीक रस्तेमे है। खतम भऽ जायत। जे जे गिरले खदामे, ओकरासँ कनि पूछि रहल छियै। तऽ अहाँ सब कहियौ किछो। झल, कथी पूछै छियै? एतऽ चोट लगलै, पूछै छियै। चलो, ठीक है, तऽ यहीं पर तऽ ये अते हम समाप्त करै छी। अहाँ सब शेयर करू, लाइक करू, जते पर अते शेयर करू कि पहुँच सके।